कुमारि बटुक जे खेतै तकर लेल जे छै से पहिले हवन तवन हम सब हटा रहल छी आ नहा सुना। आइ बुझियौ अहाँके 10-15 हजार महादेवके पूजा भेलाके बाद कुमारि बटुक खा लेथिन। केकरो से ले लेतै? ककरो से नहि। ना, हमरा छाड़ के जइया आई। तऽ अहाँ अबितो दू दिन। 2 दिन खसि पड़ल ने? एक दिन कमे चोट लगलै। एक दिन कमे चोट लागल आ एक दिन बेसी चोट लागल। एहिमे सबसे स्पेशल कुमारि छथिन ई, एकरा खायले नहि होइ छै। गुलिया तू खुआ दै छी? खुआ दे। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉगमे। तऽ आइके जे ब्लॉग छै तकर शुरुआत करै छी भोरे भोर। आओर अखन अहाँके टाइम भऽ रहल छै करीब 8-9 करीब बाजि रहल है लमसममे। तऽ समझ लियौ जे भोरे भोरे जे छै से आइ जे छै से हमर सबके घरपर जे छै से महादेव पूजा भऽ रहल छलै। तऽ 3-4 दिनसँ जे छै 1.25 लाख महादेवके पूजा भेलनि हेँ, तऽ ओहिमे 3-4 दिन लगलैए। तऽ बुझिते छियै ओहिमे बहुत मेहनत होइ छै। आओर महादेव पूजा भेलाके बाद छै से अहाँके किछु कुमारि बटुक सबके कनि आओर भोज भात टाइपके छोट मोट जे छै से 10-15 आदमीवला सेहो आयोजन छै, तऽ ओहो अहाँ सबके सब देखायब। आ सबसँ पहिले अखन तऽ कहलियै भोज भात अखन बुझै छियै विशेष भऽ जाइ छै अपन सबके मिथिलामे, खास कऽ कऽ जे आमके सीजनमे भोज भात हैत। तऽ आमके सीजनमे जे भोज भात होइ छै तऽ हम डमरू लऽ कऽ घूमल फिरै। नहि नहि, डमरू लऽ कऽ घूमल फिरै छी। आमके सीजनमे जे भोज भात हैत तऽ अहाँके पहिले रहै छलै रसगुल्ले टा पर अथी आदमी ब्रेक मारि दै छलै। आब रसगुल्लासँ पहिले आमो खाय पड़ै छै 10टा, आ 10टासँ कम खेलियै तऽ अहाँ मिथिलाञ्चलके असली आदमी नहि भेलहुँ। तऽ से वला हिसाब किताब छै। तऽ कहलियै भोरे भोरे जे छै से कनि वर्जिश तर्जिश करैके लेल साउंड ताउंड लऽ कऽ कनि कहियो कालके मुँह कान हमरो सबके देखाबऽ पड़ै छै अहाँके जिमोवला रूम सबके, जे कनि मनि देह हाथ डोला लेबै। ओते बड़का तऽ बॉडी बिल्डर छी नहि हमसब, लेकिन जएह किछु 1-2टा उठायल होइए सएह वला सिस्टम कऽ कऽ कहलियै कहियो कालके दर्शन इहो सबके देल जाय। तखन कनि एलहुँ हेँ एतऽ आ पहिले वर्कआउट करै छी। वर्कआउट केलाके बाद जे छै से कनि शरीरके जहन वर्जिश भऽ जेतै बढ़िआँसँ तहन ने पचतै। यौ बात सही छै कि नहि? कतेक आदमी ई चीजसँ अहाँसब अथी करै छियै। ई जे घर हमर देखैत हेबै अहाँ ई रूमवला, से बुझियौ ई घर छै अहाँके बहुत पुरान। मतलब देखियौ ई भऽ गेल घर, ई घर कमसँ कम बुझियौ 30-40 साल पुरान छै। तऽ ई घर सब बुझियौ आब नो यूजमे छलै, तऽ नो यूजसँ बढ़िआँ हम अपन एकरा किछु किछु सामान तामान 2-4 टा देखै छियै डम्बल तम्बल एहि सबमे राखि देने छियै, एहि सबमे प्लेट तलेट सब किछु किछु। आओर इम्हर देखै छियै हमर सबके अहाँके व्यवस्था छेबे करै सबटा भाँजै ताँजैवला, तऽ ई सबटा व्यवस्था छै। तऽ इएहमे कहलियै कनि पहिले वर्कआउट कऽ ली दिनके, आ वर्कआउट केलाके बाद जे छै से अहाँके जहन पसीना बढ़िआँसँ निकलि जेतै ताहिके बाद जे छै से अगर भोजन देबै आ भोज भात खेबै तऽ कनि शरीरोमे बुझेतै। नहि नहि तऽ सीधा बुझिते छियै तौला निकलै टाइम नहि लागै छै। एखन तऽ हमसब फिट छी, ठीक ठाक छी, लेकिन अगर अगर बुझियौ जे 1-2 महीना छोड़ि देलियै, जाहि हिसाबसँ गाम घरमे भोज भात होइ छै, हिसाब किताब छै गाम घरके भोज भातके, ओहि हिसाबसँ हमरा नहि बुझाइए जे अगर आदमी 2 महीना छोड़ि देलकै वर्जिश केनाइ या जे किछु करै छथि, केओ खेतमे काज करै छथि, केओ जे जेना लोहे लक्कड़ उठबै छथि, जे किछु करै छथि, अगर काज केनाइ छोड़ि दे खाली भोजन पर ध्यान दे तऽ 2 महीनामे तौला निकलैत टाइम नहि लगतै। ओना तौला निकलनाइ फाइनली जे छै से अहाँके 1 घंटा 1.5 घंटा मेहनत भेलैए आ कसरत आब जे छै से पूरा तरीकासँ भऽ गेल छै। बॉडी अहाँके पूरा तरीकासँ तैयार छै। तऽ आब जे छै से अहाँके भोज भातके लेल हमसब बुझै छियै अपना आपके रेडी छी। तऽ अहूँ सब जे छै से अगर भोज भात पर बेसी ध्यान दै छियै, गाममे बेसी भोज भात होइए, खास कऽ कऽ हमर सबके सुगौना गाम जे छै ताहिमे अहाँके जे छै से हमरा बुझाइए जे इलाकामे सबसँ बेसी भोज होइ छै। अगर अहाँ सबके गाममे एहिसँ बेसी भोज होइए, कतेक भोज होइए सालमे कतेक दिन, तऽ अहाँ कमेंट कऽ कऽ जरूर बतायब जे हमर गाम सुगौनासँ बेसी भोज होइए कि नहि। हमरा हिसाबसँ जे छै से इलाकाके सबसँ बेसी भोज हमर सबके गाम सुगौनामे होइए। तऽ एहि एतेक भोज होइ छै तऽ वर्जिश करहे पड़ै छै। तऽ अगर अहूँ सब बेसी भोज खाइ छी हमरे जकाँ तऽ दिन राति जे छै से अहाँके 1-2 टाइमके कसरत करल करू, आ नहि तऽ जे होइए भाँजैवला बैट बॉल तैट बॉल जे खेलाइ छी सएह खेलायल करू, लेकिन कसरत जरूर करू। आ कसरत केलाके बाद जे छै गाम घरमे जे ई नेबो फड़ल रहै छै, देखै छियै नेबो, ई कोन नेबो छै? गोल गोल नेबो छै। ई नेबोके जे छै से अहाँ सब एकटा देखियौ, एकटा नेबो होइ छै जमीरी, एकटा होइ छै कागजी। अहाँ सबके एहिमे कमेंट करबाक जे ई कोन नेबो छै, जमीरी है कि कागजी। एकटा हम अहाँके देखा दै छी आओर दोसर साइजके नेबो देखियौ, देखियौ एकटा ई नेबो देखै छियै, एकर काँट सब देखैत हेबै टेटना सोल जकाँ लागैत हैत। देखियौ ई नेबो, देखियौ ई नेबो भऽ गेल अहाँके कनि लम्बामे भऽ गेल, आ ई वला जे छै से देखियौ ई भऽ गेल अहाँके गोल गोल। तऽ ई दुनूमे गोलवला कोन नेबो अछि आ लम्बावला कोन नेबो छै, ई नेबोके जरूर बतायब। आ एकटा चीज अहाँ सबके आओर देखबै छी, देखियौ ई हमर घर लगै छै से ई छै अहाँके अखन तऽ आब सब लगबैए कॉस्मेटिक मेहदी सब, ई छै अहाँके नेचुरल मेहदी, मेहदीके पात छै देखियौ। आ ई घर पर जे छै से हमर सबके जवानेसँ जे छै से केशसँ लऽ कऽ आ हाथ तकमे इएह ने मेहदी लागैत आबि गेल आबि रहल छै। आ बहुत आदमीके घर पर मेहदीके गाछ हेबो करत। तऽ ई मेहदीके गाछ अहाँ सब चिन्है छलियै कि नहि? हमरा हिसाबसँ नवका जेनरेशनके लेल ई सब एकटा बुझियौ अद्भुते चीज छै। कते आदमी तऽ बुझितो नहि हेतै जे मेहदी जे एहिमे पैक भऽ कऽ आबै छै तकर गाछ रहै छै। ओकरा सबके होइत हेतै कोनो कॉस्मेटिक तरीकासँ बनै छै, लेकिन ई जे छै से बुझियौ मेहदीके गाछ रहै छै। ई तऽ पूरा नेचुरल, प्योर नेचुरल मेहदी भेल। केश तेश जे पाकि ओहोमे लगा देबै तऽ एक नम्बर रहत। कतऽसँ एलियै दाइ? सूप बेचै लए? हँ। कोन गाम कहने रहियै अहाँ? पथराही। पथराही? हँ, ओने से लबै छी कीन के तऽ चलै। जमाना से सूप बेचै लए आबै छथिन ने? हँ। कते साल से आबै छी अहाँ? ई बाप रे बा, अहूँके दादी रहलक से जमाने, हमहूँ रहली जमा, तभी से हमरा हिनका प्रेम लगलै। केकरो से ले लेतै? ककरोसँ नहि? ना, हमरा छाड़ के जहिया आई। तऽ अहाँ अबितो छियै ने कहियासँ? मतलब बुझियौ अहाँ जहन कहै छियै जे जवाने, तऽ जवाने मतलब 30-40 सालसँ आबै छियै। हँ, बाप रे बा, ताले अहाँके तऽ बाबा जिन्दे रहे। हँ, बाबा जिन्दे रहथिन ताहि टाइममे। हँ। हँ, बाबाके मरला भऽ गेलनि 26-27 सालसँ ऊपर। गेट खोली ने, दोस्त से भेंट करी ने। चिन्है छहुन हिनका? चिन्है छहुन हिनका? आँय? आइ से हिनका चिन्है छहुन? दादी माँ जवान। देखै छियै, आम धऽ देलकै अहीं टोल मे। तू आम दऽ दही हिनका, चारिटा पाँचटा आम दहुन। देखै छियै, आम धऽ देलकै हमरा बाड़ी। पथराही से एलखिन हँ बहुत। बुढ़िया लजो लगै धिया। हँ। दुइए गोटा देलकै। देखै छियै पुरनका दोस्ती बुढ़िया सबके। नहि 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 टाके अहाँ सब रहियै। ई तऽ रहबो नहि करै, ई तऽ जखन अहाँके सामने पैदा भऽ गेल, भऽ गेल। देखै छियै एतऽ जे छै से अहाँके हवन तवन भऽ चुकल छै। तऽ हवन भेलाके बाद ओकर सामग्री सब जे छै से सब हम उठबै मे लागल छी। इम्हर आउ कैमरामैन, कैमरामैन एकदम बैस कऽ कैमरा में वीडियो बना रहल छै। हवन भेलिया घर में, महादेव पूजा भऽ गेलै, तऽ कुमारि बटुक सेहो खेतै सरकार मे। कुमारि बटुक जे खेतै, हँ, तऽ कुमारि बटुक जे खेतै तऽ एकर लेल जे छै से पहिले हवन तवन हम सब हटा रहल छी आ नहा सुना कऽ आबै छी। अहाँ सबके बतेलहुँ हेँ, बत्तीस भऽ चुकल छै। आ ओहिके बाद जे छै से कुमारि बटुक खेतै। जीतू कथी के काज कऽ रहल छै पकड़ैके? देखियौ, भस्म तऽ उठि गेलै पूरा जे हवनके छलनि हेँ। आब देखियौ महादेव, देखियौ जतेक भेलखिन हेँ, 1.25 लाख महादेवके पूजा जे भेलनि हेँ, से सब महादेवके जे छै से एहिठाम एखन जे छै से बुझियौ घरेके अन्दरमे राखल गेल छनि। आइ जे छै से अन्तिम छै। आइ बुझियौ अहाँके 10-15 हजार महादेवके पूजा भेलाके बाद कुमारि बटुक खा लेथिन। तऽ अहाँके ई जे छै से महादेव बनेनाइ कम भारी बात नहि रहै छै। बड़ी सावधानीसँ 101 सएके एकटा महादेव होइ छनि, देखेने रहौँ। तऽ बड़ी सावधानीपूर्वक ई महादेवके बनायल जाइ छनि आ ताहिके बाद एकर जे छै से अहाँके पूजा पाठ खतम होइ छै। तऽ आब जे छै से बस बारी रहि गेलै कुमारि बटुक भोजनके। की नाम छौ? आँय? की? वैभव लक्ष्मी तोहर नाम छौ? के रखलकौ है? ना ना आरो आ मम्मी की नाम रखने छौ? हाँ, माँ रखने छौ वैभव। आ लक्ष्मी के रखने छौ? हाँ, ना ना। आ पापा की नाम रखने छौ? किछो नहि तऽ कैस कथी छौ? मुँह केना फूलि गेलौ तोहर? पलंग पर तऽ खसि पड़ले। आँय, देखो तऽ कुमारि के भोजन खाइ लए एलियै, बेचारी पलंग पर से खसि पड़लै, मुँहे फूलि गेलै। केना खसि पड़ली के पलंग पर से? ओटा ओटा अथी कयल रहे। की कयल रहे? प्लास्टर कयल रहे। प्लास्टर तऽ खसि पड़ली? आँय, खेनाइयो दू खसि दिन। 2 दिन खसि पड़ल? एक दिन कमे चोट लगलै। एक दिन कमे चोट लागल आ एक दिन बेसी चोट लागि गेल। कतऽ चोट लागि गेल? देखियौ, एहिठाम कपारे पर। आँय, ताहि दुआरे मुँह फुलि गेल छौ। आ ई के छै? ई तू छी? चिन्है छी अपना आपके? कथी एतऽ के एलियै एहिठाम? हमरा तऽ के एलियै? अहिना। अहिना आबि गेली? नोत खेबही? 1 बजे। 1 बजे खेबही? अखन कते बजलियै? बहुत टाइम बजलै। ई छै हमर सबके असली प्योर कुमारि छी ने। आ कुमारि भोजनमे जखन हमरा सबके दुर्गा पूजामे होइ छै तऽ सबसँ बेसी डिमांड एकरे छै, किएकि बुझियौ बच्चावला सबसँ जे सबसँ छोट रहल ओकर डिमांड ओते, जते उमर एकरा सबमे बढ़ैत गेल ओकर डिमांड ओते कम भेल गेल। एकर एखन जे छै से उमर जे छै से हिसाबसँ बढ़िआँ छै, तऽ ई जे छै से एखन अहाँके बुझियौ ट्रेंडिंगमे इएह रहैए। 3-4 हजार रुपैआ ई जे छै से अपन दुर्गा पूजामे कमा लैए, लेकिन पाइए सबटा छीन लै छनि घरपर। दुर्गा पूजामे जे पाइ देलकौ गे, की केलही तू? खाइले। खेलही कि माँ लऽ लेलकौ? माँ ने लेलकै, खेलियै। कथी खेलही? बिस्कुट खाइ। बिस्कुट खाइ छै? आँय, सबटा पाइके बिस्कुट खा गेली। कते रुपया भेटल छलौ दुर्गा पूजामे? बहुत पाइ भेटल छलै। बहुते पाइ भेटल छलैया। वाह, फुलल छलै। कतऽ फूलल छौ देखियौ? हे एखन छै। ओतऽ फूलि गेल बा। देखू। बाप रे बाप, देखो तऽ बच्चाके मुँह फूलि गेलैया। आ कुमारि भोजन केलक, कोनो बात नहि, आइ जे तोरा खाना एतऽ पहिले एगो एतऽ। ओतऽ देखा दियै? देखियौ देखो, या तऽ फूलैया तऽ बढ़िआँसँ बढ़िआँ डॉक्टरके पठा दिलै, वएह ने डॉक्टरसँ देखा दियौ। हँ, बेसी चोट लागि गेल वएह भोजन भऽ जेतै। आब देखियौ ओतऽ अहाँके तमाम कुमारि सबके आ बटुक सबके, एक दूटा बटुको नजर आयत। आ ओ जे ललका छोड़ा छै देखियौ, ओकर नाम छै हौआ। टूटै छै रे हौआ? हँ, डब्लू नाम छै। देखियौ ओकरा सबके स्पेशल भोजन होइ छै खीर पूरी लड्डू आओर आमके। एहिमे सबसे स्पेशल कुमारि छथिन ई, एकरा खायले नहि होइ छै। गुलिया तू खुआ दै छी? खुआ दे, खुआ दे। दाँत छौ गाय? देखियौ दाँत, दाँत तऽ छै एकरा, तैयो ने टूटै छै। खाओ खाओ, अहूँ खाओ। हौआ नीक लागै छौ रौ? की नाम छौ तोहर? ऋषभ कुमार। अच्छा, ऋषभ कुमार नाम छै, एकर नाम हौआ नहि छै। आ एकर नाम छै गुली कुमारी। ओ सब आदमी खाइ पर ध्यान दे जाए टाइटसँ। वीडियोमे देख रहल छियौ के कते खा रहल छै। नहि खेतै तऽ फेर एहिमे रिकॉर्ड हेतै ने।